नया वाला डिजाइन। चलू नी। फराक सीना वाला कपड़ा डिजाइन लिया। वाला अरे जे मन है से लिया, एक से बढ़कर एक। लूज पैंट लिया, टाइट पैंट लिया, नहीं हो। जे यहाँ के इच्छा हो से लियो। तो मेला ठेला के दिन छै, पाबनि तिहार के दिन छै, तऽ सब बच्चा कपड़ा ला मांगि रहल छै, तऽ कपड़ा तऽ खरीद के तऽ दिए। मेले के तैयारी न भऽ रहलै हन। ये आँय? दीदी, हाँ। हमरो मुनवा मुनिया के दिन नीक जगह हाँ। पर तऽ लइए ली। हयौ। जे लेबै से लियौ सबेर सकाल, नहीं तऽ मेला में ई सब सामान लऽ कऽ चलि जेबै। अयो। हाँ। ई कहू, बच्चे के कपड़ा छै कि सियानो के छै? बुझियौ रे, दोकान है तऽ सब गोरे के लेने रहतै, आँय? ओ सबके छै। एहिमे बच्चो के है, बच्चा के मायो के है, बच्चा के बापो के है, बच्चा के दादो पेर सकै छै, ओकर दादियो पेर सकै ये छै। छोटकी सब साइज के। साया, साड़ी, ब्लाउज, नाइटी, फाइटी, जींस, टाइट, लूज सब कपड़ा रखै छै, सब अच्छा डिजाइन। तऽ हमरा तीन तरह के कपड़ा दिअ, एगो बुधना आ बुधनी छै, फेकना छै। हमर तीनू बच्चा के तीन साइज के कपड़ा हमरा निकालि के हाँ ये दिअ। दीदी, ई पहले ले ले तऽ तकरा बाद हमहूँ मुनवा आँय। मुनिया ला देख लेबै। हाँ, ठीक छै। ई कनिया। देखियौ, ई देखियौ। ई ई केकरा? छाड़ा क्या बरस के है अहाँ के? 4 साल के हमर फेकना छै। 4 बरस के छै? हाँ, हाँ। देखियौ, 4 साल के बच्चा के डिजाइन कते नीक छै, देख लियौ। यौ, ई कपड़ा तऽ नीको नहि छै। ऐ। देखियौ। अहाँके दिन है अधीन भेल। अरे यह न कपड़ा पर जे है धूम फिल्म चलल रहे। तऽ नीक कपड़ा छै। हाँ, वही धूम फिल्म के हीरो जे रहे, यह कपड़ा पेर के ना फिल्म के शूटिंग के रहे। नीक जगह फट जाए तऽ लऽ लिअ ने। आँय? ठीक छै, तऽ दिअ। लियौ। एकर जे छै निचला पैंट की केलिए? निचला पैंट यो ना है, यह देखियौ। हाँ, निचला ओ पैंट के डिजाइन यो देखियौ। पैंट में लागले छै कि अलग से? दुनू सेट अबै छै। तऽ दुनू तऽ एके दाम हेतै ने यौ? हाँ। आब हमरा बुधना के दिअ। बुधना के? हाँ। ई लिअ बुधना के लेल। ई जे है साजन चले ससुराल फिल्म जे गोविंदा के चलल रहे। नहि, ई नीक नहि छै यौ। है, पागल छी? एके साइज के दै छै। डिजाइन कोनो गलत नहीं है। लेकिन कपड़ा डिजाइन नहीं है गलत, लेकिन ई देलिए 4 साल के, ऊ तऽ हमर जे छै से 3 साल के छै। छोट 3 साल बर्बाद। के है। हाँ, बुधना हमर 3 साल के तऽ छै। अहाँके लेल नीक होत नहि? बच्चा बढ़तै तऽ फेर जे है डबलो। हाय। अगिला साल फेर नहि खरीदे अखन हमरा ई पड़तै। मेला ठेला के दिन आबै छै, अखन पहिनतै कि हमरा पेटी बक्सा में रखै के छै कोनो? बात सुनऽ नहि ना। बुझै छियै अहाँ। हाँ। दोसर दिअ हमरा। दोसरा डिजाइन निकालियै? हाँ हाँ। ठीक है, देखियौ, यह 3 साल वाला छौड़ा के। हाय, तऽ पहिले ऊपरका देखबऽ कि निचले? एकरा भेलै लूजर पैंट नाम है, बुझलियै? छड़ा जखने डाँड़ में पेरतै तऽ ओकरा जे कूद फान खसतै, पड़तै, उठतै, बुझलियै? हाय, तऽ बुझलियै। आ आराम से झरो फिर सकै पैंट में। ये सुनू ना। हाँ। फराक हमरा मुनिया लेल दिअ ने। फराक? अयो, पहिले हमरा दऽ दिअ ने, पहिले जे छै से ऊपरका दिअ ने। आइ चुपू ना, ये बारी बारी से नहीं देबै हम सामान। खाली पैंट लऽ कऽ देखबै छियै। ई लिउ ने 3 सालिया ई वाला केना छड़ा के। लेबै? पहिले हमरा जेना एकरा सेट लगा कऽ देलहो ने, तेनाही हमरा पहिले तऽ दै ऊपरका छी ने। देखबऽ। पकड़ू ने पहिले। हम किला पकड़म? रखऽ पहिले ई। बरस के बाली उमरे को सलाम, प्यार तेरी हाय, हाय। पहली। केहन ई जे छै कपड़ा वाला छै? अयो। की भेल? तू हमरा केला नापै छौ हो? आ देखियौ रे, यहाँ ना दिमाग के फेरी है यहाँ के। तो आँय? हम अपना बुधना ला, बच्चा ला हम कपड़ा लेबै, तऽ तू हमरा केला नापि रहल छौ? छै ने। रे, यहाँ जे बाजार जेबै टीवी खरीदे ला, तऽ टीवी के हिसाब से रिमोट दै है दुकानदार, बुझलियै कि नहीं? तऽ यहाँ में जे सेट कऽ जेतै सएह ने बच्चा में सेट कऽ जेतै। केहन ई कपड़ा वाला छै से नहि जानि। बच्चा के उम्र साल पूछ के कपड़ा लोग निकाल के दै छै, देखाबै छै। कि देह में नापै छै। अये, हमरा से ज्यादा यहाँ पढ़ल लिखल छी, आँय? बड़ पढ़ल लिखल छै, तैं फेरी करै छै। देखाबा, देखाबा। आ फराक। निकाल जल्दी। हमरा से ज्यादा छी पढ़ल? हम अपने मैट्रिक पास कऽ के बीए में ना लिखेली हन। हाँ, तें जे छै से लिखाइले। नापै छौ। हाँ, देखियौ, ये देखियौ, हे हे। हा, ई नहि नीक छै कपड़ा। लो। केहन छै कपड़ा वाला आब के? अहाँ सबके जे है कपड़ा बुझाय लिए के विचार नहीं है। हमरा हाथ से तू कपड़ा क्या छिल्ला? हम आइरी गारी छियै की? गाड़ी गुड़ी की बा एक बात मतलब की भऽ गेलै, आँय? कपड़ा ले यहाँ आके- बीच में- एक में घंटा से शर्मा के छी आ कथी कपड़ा ई ऊ कपड़ा, आँय? तऽ ठीक छै, बच्चा के नहि देबो कपड़ा, तब हमरे देख के जे छै कपड़ा निकाल। ठीक है, हम निकाल रहल छी। कोन साड़ी लेबै अहाँ? साड़ी तऽ घर में सजनी पहनबे करै छियै, लेकिन एहि बेर हम सोचलियै हन जे मेला जेबै तऽ टू पीस आ जींस पहन कऽ। है, जींस आ टी शर्ट तऽ बड़का बड़का कपड़ा भऽ गेलै। तऽ? अहाँ जे हॉट वाला छोटका पैंट आ छोटका ब्लाउज पेरका वाला जाउ ने मेला में। है, तोहर दिमाग आर जे छै खराब भऽ गेल हन। तोरा जे कपड़ा मांगै छौ, तू कपड़े नहि छौ। दिमाग हमर खराब तऽ भेला? खराब नहि से भेलै। दिमाग तऽ यहाँ के खराब है। कहै मिथिला छियौ। में रहै छी तऽ साड़ी पर के नहि आ रहबै कि जींस पैंट के खुआब देखै तऽ छियै? एक बेर तऽ कहलियै, साड़ी तऽ हम हरदम घर में पहनबे करै छियै, लेकिन एहि बेर हम सोचलियै हन मेला में जेबै तऽ टॉप वाला। अरे पहिले यहाँ अपन उम्र देखू। अहाँ पर अब जींस आ टी शर्ट नहीं सेट करता, यहाँ साड़िए में निक लागत। छोरा नहीं नहीं लेतो हमरा तू दाना। तऽ हिनका से नहीं कोटे वाला, ई बहुत झंझटिया लोग है। हाय, दिमाग और हाँ हाँ तोरा बताओ अथी भेल छौ। बताओ अहाँ की लेब। हमरे बेटी ला फराक देखावा आ बेटा लेल हमरा टी शर्ट आ पैंट। यो देखियौ, ई छै लूजर, एहिमे अहाँके छड़ा के भऽ जेतै गुजर। देखियौ सुंदर है ना? कपड़ा नीक छै ने? हाँ हाँ। रे महेंद्र सिंह धोनी जे रहै, इएह पेड़ के क्रिकेट खेलै रहै, बुझलियै? हाँ, वएह पैंट है ना, वएह पैंट है। हमरा बेटा के हेतै कि नहि हेतै? आ ई बेर अहाँके 22 साल के लड़की जे है, तकरा लेल ये छोटकी देख दुनू सुन का के ले। सेट बैठ जेतै। तनिके देखियौ ने दीदी। देख लेबै एको कपड़ा हमरा दीदी के पसंद की नहि। देखबै छियै? दीदी तऽ अपने जे देखै छै मैट्रिक पास है। मैट्रिक धरू। पास है। केना तोरा बाजै एको छौ हो? कपड़े नहि छै कपड़ा नीक। खरीदे के लूर है अहाँके। पहला गाँव तू ही छला आ खटपट केला हन, हाय। आ भरि दिन जे की हैत कहाँ हैत तब तो आसान हम तोरा पता। हमरा की पता, तोहर दिमागे खराब भेल छ तऽ हम की करियै? दिमाग हाँ? खराब भेल है। लाबो हिन, पहिलाबो हिन। हमहूँ तऽ पहिले बेर छै अंगना से निकलि के एलियै जे कपड़ा अयलै हन तऽ नीक, तऽ बाजार नहि जाय पड़त, लगमे अयलै हन कपड़ा खरीद लै छी। बूढ़ भऽ गेल आ नाक लगल है अखनो लोल पर लगन है, लोल पॉलिश। हाँ, तऽ तोरा के खिला एते देह जरै छौ? अपना सएह के देखबै ला लगेने छी कि तोरे देखबै ला लोल पॉलिश लगेने छियै? तो ओहि बेचारा के खोटे नहि पड़ै है। तऽ खोटे पड़ै छै तऽ मेघ नहि तोरा- करे पड़ै है। तऽ तोरा केना देह जरै छौ बाजार खसुआ? हाँ? तऽ देखू मुँह समार के बाजू, नहि तऽ बात आगाँ बढ़ि जायत। तू किया हमरा लोल के नाम लोल कह? लोल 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 पर छै, लोले के जे छै से अथी कऽ देबऽ। बूढ़ भऽ गेल आ फरमाइश केने है जींस पैंट के, हम टोपी से पहिरब, घघरी ये पहिरब। चुप नहि जाय जा। हाय, देखै छै देह जरुआ जे छै से केहन जे छै से, हमरा आइ तक से देह नहि जरले। अहाँके दिया से दीदी है खरीद ई? कऽ दै हाँ, छी। हमर बड़की दियादिन छथिन। आ ई जे छै से हमरा नहि बाजार बुझाय दुनू खसुआ जब के। पटैत होत घर में। किया नहि पटतै हो? पटै छै की? आँय? ई देह जरुआ तऽ नहि छै से सएह के जे छै से। ई तऽ मर्दवा के नहि बजै दैत होतै घर में, मर्दवा के नहि बजै तू दैत अपन होतै। छोड़े बोल छै बेसी अथी केना तऽ कहि देलियै हन। ये चुप जा जाउ ना। बाप रे बाप, ये छोटकी ई केहन जे छै बाजार खसुआ जो जे छै भागा कपड़ा लऽ कऽ। अहाँके घर है ये? अहाँ घर है? तऽ किया नहि बोलै छौ? हम गाँव में घूमऽ नहि। घूमब नहि, घूमबो तऽ जे छै से सही चिकन जगह जे फरमाइशी छै ओ कपड़ा निकालि कऽ दो। जेना नहि पसंद। बुझाय सएह के लगायल है ई रोड। आँय? फेर कहि देलियै सएह सएह नहि बोलऽ, जो मुँह सम्हारि कऽ बोलऽ तऽ आँय। जी काटि लेबऽ अखनी। चुपचाप रहू, ज्यादा नहीं हम बात के बढ़ाओ आगे। ज्यादा अथी करबो तऽ जल्दी जी पाइ लाउ, काटि पाइ लाउ लेबऽ। जल्दी। ए पाइ लाउ, पाइ लाउ, हम अपना ले लेबे नहि केलियै, हम अपना साइन ला लेबे नहि केलियै, पाइ दै छियै एकर। कथी अहाँ लेबै से कहबै तब ना। हमरा ला फराक देखाबऽ ने पहिने। आ हीरो बा, आइ तऽ तू फेर कपार फराक नहि वाला छुबै। बात करै छी, हमरा बुझाय एकरे वाला परछाई अहाँके पड़ि गेल। आइ कथी के परछाई पड़तै हो? ओकरा मन छै फराक खरीदे के तऽ नहि लेतै हो? आँय? तो कहलियै दीदी एकटा फराक लीजिए नीक जगह। फराक लेबै? हाँ। बुझियौ फराक रे लेने के अहाँ मन तऽ छै तऽ साड़ी में देतै। कते नीक लागि रहली हँ जे मन करै जे मोबाइल रहै तऽ फोटो घीच के रख लितियै हँ। की सब बजै छी दीदी? हाँ ठीक है, पागले फराक छै तराक तऽ की बिना करतै? मतलब के अहाँ कऽ रहल छी। पागल है जे छै। साड़िये में अहाँ नीक लग रहल छी। बुझली बुझली, तोरा तोरा पास न कपड़ा छौ हमरा लेल। सुन ना, हमरा साय के लेल कपड़ा दा, हम अपन ओ। हाटे में हाँ, जाके ई खरीद पागले लेबै छै। की दीदी? सएह के कपड़ा? हाँ हाँ। तऽ केहन में चाहै छी? सुन गंजी? सुन ना, केहन मतलब मिला जुला के दाम वाला जे हेतै से, कमे पैसा छै, मेला ठेला के दिन छै आ पैसा नहि। अरे एहिमे वेराइटी के गंजी रखै छियै, 150 वाला, 200 वाला, 250 वाला। ये केहन छोटकी, लेबै अहाँ? ई की कहते बाजार खसुआ के तऽ कोनो कपड़े ने भेराइटी छै, झूठे के भेराइटी छै भेराइटी। ज्यादा नहि बाजू अहाँ लबला। आँय? की लगला बजबै? सुन डाँट के बात भऽ रहल है। कहली कि मेला ठेला के दिन छै आ पाइ कमे यऽ। हाँ। आ धियो पुता के कपड़ा सेहो लेबे के छै, तऽ कहलियौ कि कमे दाम वाला जे हेतै कोइ नीक तऽ वही दे दीता हमरा साइकिल लेल। कते दाम वाला कहबै तब ना बुझबै हम, लगभग पागल कते छै, पाइ है बुझतै से कहू। सुनू ने दीदी। आँय? तोरा बुझल होतौ ने, सबसे जे कम दाम के हेतै से दे दे नीक जाके। सब काम मतलब कम दाम वाला? हाँ, सबसे कम दाम के जे हेतौ। ओ केहन हेतै बाजार खसुआ से? ठीक है। अरे अहाँ छी जे हम अहाँके बात बुझै छी, बुझलहुँ कि नहि जे झरकटा केहन हाय, है? हम झरकटा छियै तऽ जे तू एकटा छौ बात झरकटा। नहि का सब पोटै आँय? है। कपड़ा बेचै लए गेलहुँ हन कि की करे हम छी सुन ने। झरकटा? हाँ। जते नी मतलब कि नीक से नीक होइ आ कम से कम दाम होइ तेहने। देखियौ तऽ कते प्यार से बात करै है। तऽ। रे अहाँ कहबै तऽ हम उधारियो सामान दऽ देबै, लेकिन एकरा एक पाइ के उधारी नहि दऽ सकै छी हाय, हम। तऽ हमरा नहि देबहो एक पाइ के उधारी तऽ तोरा जैसे के खरीदतै? एको गो नहि सामान बिकतौ ये तोरा। दीदी, अच्छे, सुनू ने। कहलहुँ कि जे घर वाला के कहियो अधकट्टी गंजी पहिरलियै हँ? की कहैया? अधकट्टी गंजी केहन होइ छै दीदी? हाँ, फूल होइ छै, हाफ होइ छै, अधकट्टी होइ छै। फूल वाला, हाफ वाला, अधकट्टी। हाँ, तऽ फूल वाला हाफ वाला के पैसा ज्यादा लागत, अधकट्टी वाला लेबै तऽ ओ कमे पाइ में भऽ जायत। बुझलियै? पाइ हमरा कमे छै, तऽ एहन कर ने तू हमरा ने आधकट्टिए दऽ दऽ। आधकट्टी वाला लेबै? हाँ। आ जे ओ गंजी जखने अहाँके घर वाला पहिरतै तऽ एकदम अहाँके गर्मी ओकरा देह में नहि बुझेतै, हवा जे साँय साँय लगतै ओकरा देह में, आ काम करे में ओकरा सुविधा होतै। खाबो ने हो, देखबो ने। स्थिर रहू, स्थिर रहू। ई रहल देखियौ अहाँके मर्दावा के गंजी।